आजुक वचन मरकुस 4:21 सँ 29। यीशु कहैत छथि, परमेश्वर के राज्य ओहि आदमी जकाँ छथि जे खेत मे बीज छिटैत छथि। ओ सुतैत अछि, जागैत अछि, मुदा बीज अपने आप बढ़ैत रहैत अछि। किसान नहि जनैत अछि कि ई कहिया बढ़ैत अछि। धरती अपने आप फल दैत अछि, पहिने अंकुर, फेर बाला, फेर पूरा अन्न। ई उपायसँ यीशु अपना सबके तीन गो बात सिखबैत छथि। पहिल, परमेश्वर के काम चुपचाप होइत अछि। अपना सन तुरंत परिणाम चाहत छी, मुदा परमेश्वर धीरे धीरे सही समय पर काम करैत छथि। दोसर, हम बीज बोइत छी, बढ़ाबैत परमेश्वर छथि। हम सुसमाचार सुनाबैत छी, प्रार्थना करैत छी, पर हृदय बदलनिहार परमेश्वर छथि। तेसर, हर बीज के समय होइत अछि। आइ जे छोट लगैत अछि, काल्हि ओहिसँ बड़ा फसल निकलैत अछि। अंत मे यीशु कहैत छथि, जखन फसल तैयार होइत अछि तऽ ओकरा काटल जाइत अछि। ई अपना सुन के याद दिलबैत अछि जे एक दिन परमेश्वर के समय पूरा होइत अछि। संदेश: निराश ने हो, विश्वास सँ बीज बोइत रहू। परमेश्वर अपन समय पर जरूर फल देत छथि। आमीन।